हमसब चुंधी रम्बा गाँवमे जतऽ भानुभक्त रामायणके जे प्रवर्तक कहबै भानुभक्त, जतऽसँ हुनका ई ज्ञान भेलै जे रामायण लिखल जाय। और एहिठाम कहै छै जे एकटा घास बेचऽवला व्यक्ति जे एहिठाम रहै, ओ कहैत रहलखिन जे हम अपन श्रम जे घास बेचै छी ओहिसँ कुआ खनाबा, एहि एरियामे एहि क्षेत्रमे जे जतै तकरा हमसब पानि पियाकऽ तृप्ति देबै। तकर और किएक तऽ कोनो न कोनो हिसाबसँ जे व्यक्तिके अपन श्रम या जीवन लगाबक चाही। ओ कहने छथिन जे जिउँदै मरे भनी नाम कसको, उद्धम बिना वृक्षकाल जसको। तऽ हुनकामे एकटा चेतनाके विकास भेलै जे हमसब रामायण लिखी। और ओ घासीके उपदेशसँ आदि कवि भानुभक्तके एकटा चेतना भेलै और चेतनाके बाद ओ एहिठामसँ रामायण लिखलखिन नेपाली भाषामे। तऽ हमसब ई ऐतिहासिक जगह अखनो अपने आपमे एकटा ऐतिहासिक जगह छै, मुदा संरक्षण विहीनताके अवस्थामे छै। सरकारके ध्यान देनाइ जरूरी छै। और जे ई घासी कहबै कुआ, घासी पार्क, भानुभक्त पार्क, ई अखनो जे सड़क विस्तार भऽ रहल छै ओकर समस्याग्रस्त अवस्थामे छै। तऽ स्थानीय सबसँ सेहो गप केने छी, ओहो सब अपनेके देखायब, एकर ऐतिहासिकता सेहो बतायब। घासी ओ व्यक्ति छथि जे नेपाली भाषा के कवि भानुभक्त आचार्य के संस्कृत महाकाव्य रामायण के नेपाली भाषा में अनुवाद करऽ के प्रेरणा देने छलथि, जे घास काटि कऽ अपन जीवन यापन करैत छलाह। घासी घास काटि कऽ बेचैत छलथि आ ओहिसँ कमाओल पैसासँ अपन जीवन यापन करैत छलथि। घासी अपन मृत्यु के बाद के स्मरण के लेल इनारक निर्माण सेहो करबौने छलथि। एक दिन भानुभक्त आचार्य कहियो नहि पहुँचल जंगल में पाथर के शीर्ष स्थान पर बैस कऽ चिड़ै चुनमुन के आवाज सुनैत छलाह। जखन ओ जगलथि तऽ ओ एक व्यक्ति के घास काटि रहल देखलथि। आचार्य हुनका अपना स्थान के बारे में पुछलथि आ घासी आचार्य के गाम नजदीके रहवला गरीब किसान रहल कहलथि। ओ घास काटि कऽ बाजार में बेच कऽ पैसा कमाओल करैत छलाह। घासी आचार्य के इनार निर्माण करऽ के अपन योजना के संबंध में सेहो सुनौलथि। हुनक शब्द सब आचार्य में बड़का प्रभाव पहुँचा रहल छल, जे ओ अपन कविता में सेहो शब्द रूपी आकार देने रहथि। घास काट्नेले मलाई ठुलो पाठ सिखाएको छ। आचार्य के संस्कृत महाकाव्य रामायण के नेपाली भाषा में अनुवादक लेल हुनका एक प्रेरणा सेहो देने छलथि। घासी पृथ्वी राजमार्ग नजदीक व्यास नगरपालिका में घासी इनार के निर्माण करबौने छलथि। विक्रम संवत 1871 असार 29 तनहु जिला के चुंदी रमगाह में भानुभक्त आचार्य के जन्म भेल छल। ब्राह्मण परिवारक भानुभक्त के शिक्षा दीक्षा लालन पालन वएह अनुरूप धार्मिक आ सांस्कृतिक अनुशासन में भेल छल। हुनक प्रश्नोत्तर, भक्तमाला आ वधु शिक्षा आदि कृति लोकप्रिय अछि। आचार्य आध्यात्म रामायण के भावानुवाद कऽ नेपाली समाज में मौलिक नेपाली भाषा, साहित्य, धर्म, दर्शन आ राष्ट्रीयता के बीजारोपण केने छलथि। भानुभक्त ओहि समय में संपूर्ण रामायण के संस्कृत से सरल नेपाली में लिपिबद्ध कऽ देलथि। नेपाली भाषा के प्रथम कवि यह भानुभक्त छथि जे भावना मर्म के नेपाली भाषा आ शब्द के मानचित्र में अभिव्यक्त केने छलथि। मेरो तुलबहादुर दवाडी। ए, अनि यो के हो यो स्थल? यो असली ठाउँ भानुभक्त आचार्य भनेको उहाँको मूर्ति नै अब देखिहाल्नु भयो है। भानुभक्त आचार्य भन्नु नै उहाँको मूर्ति हो। अनि त्यहाँबाट हाम्रो नेपालमा नेपाली भाषामा अब रामायणको जो चरित्र बनाउनु भयो संस्कृतिबाट, मेरो नेपाली भाइले पनि आफ्नो भाषामा चाहिँ सहज सुविधामा चाहिँ बुझ्न सकुन्, पढ्न सकुन् भनेर उहाँले नै निर्माण गर्नुभयो। त्यही हो यहाँको। अब घाँसी कुवा भन्छ, यो घाँसी कुवा कहाँ हो? घाँसी कुवा भन्नु नै यही हो, घाँसी कुवा भन्नु नै ठाउँ यही हो। भानुभक्त आचार्यको मूर्ति स्थापना गरियो। त्यहाँबाट कति साल भयो यो बनाएको मलाई नि अलिक ख्याल छैन। अनि त्यहाँबाट उहाँको जन्मघर चाहिँ अब चुदी रम्गा भन्ने गाउँमा हो। अब भानु गाविसै छ है, भानु गाविसै नै छ। उहाँले मुख्य रूपमा अर्थी पाएको यो थलो। हजुर हजुर, भानुको त हेर्नुहोस् तनहुँ जिल्लादेखिको लिएर अल नेपालमै भानुको चाहिँ प्रचारमा छ है। उहाँको चाहिँ बहुत नाम ठुलो। अब उहाँले चाहिँ जो गरेर देखाउनु भयो जनतालाई है, त्यो शिक्षितमा अब उहाँले बाटो देखाइदिनु भयो। अब जानी नजाने कुरो हाम्रो कुरा भयो भनौँ न। उहाँले अर्थी बुद्धि दियो। यो जुन कुवा भन्छ नि, घाँसी कुवा, हजुर हजुर, यही ठाउँमा थियो। यही ठाउँमा थियो, यहीँ अझै पनि छ, उतापट्टि छ कुवा, घाँसी कुवा भनेर यहाँको चाहिँ अब प्रख्यात नाम चाहिँ यसलाई यो एउटा पार्कको रूपमा। अब पार्क चाहिँ अब भत्किने भयो, यसलाई चाहिँ अब भत्काउँदाखेरि हामीलाई पनि अलि दुःखदायक कुरा भयो। हजुरहरू आउनुभयो, को आउनुभयो, आएर चाहिँ यहाँ बस्ने बस्ने होइन, खाजापानी खान इच्छा भयो खाने, जलपान गरेर जाने ठाउँ हो। अब भत्किने भयो, अलि भत्किँदाखेरिमा अब यो ठाउँ रहनलाई रहन्छ थोर बहुत। घाँसी कुवाको नाम मेटिँदैन, मेटिँदैन हेर्नुहोस् है, मेटिने कुरो आउँदैन, किनभने नेपालभरिमा उहाँको नाम प्रख्यात छ। यो ठुलो छ, अलि सानोमा रहला त्यो भन्न सकिन्न। दिन नारद सत्य लोक पुगी गए, लोकको गरौँ हित भनी, ब्रह्माजी त्यहीँ थिए परे चरणमा खुसी गराए पनि। ब्रह्माको ऋषिले बुझेर क्या सोध्छौ तिमी सोध भनी, मर्जी भए थियो जसै। ब्रह्माजीले खुसी भएर सोधेका थिए यो त सही। तैँ हुनका आदिकवि सेहो कहल जाइत अछि। भानुभक्तक जीवनमे एक गोटे घाँसी हुनका प्रेरणा देने छलथि। घाँसी दरिद्र रहितो घाँस काटि कऽ पैसा कमाइत छल, मुदा समाजके लेल पानि पीबऽ जोग इनार खुनबौने छलथि। भानुभक्त अपने घाँसीसँ बेसी धनिक रहितो समाजक लेल किछु करी से भाव नहि रहल महसूस भेल, अपना प्रति ग्लानि सेहो केने छलथि। भानुभक्तक बिल्कुले फरक प्रकार के लय अखनो नेपाली मानस पटल पर अछि। भानुभक्त ई घाँसी के स्मरण में एकटा कविताक एक हरफ में कहै छै। कुआँ छै जे देख रहल छी हमरा एहिठाम, एहिठाम जतऽ हमसब खाड़ छी, यह कुआँ छै घाँसी द्वारा निर्मित, जतऽसँ आदिकवि भानुभक्त के नेपाली में भाषा में रामायण लिखऽ के एकटा प्रेरणा भेटलै। यह जगह छै और यह कुआ छै। एकटा नेपाली साहित्य के या नेपाली साहित्य के श्री वृद्धि करऽ में भानुभक्त के बहुत बड़का योगदान। मुदा जखन भीतर में प्रवेश करबै कुआ तऽ कनि दुरुस्तो देखाइ छै, मुदा एहिके जे पार्क के अवस्था छै ओ बड़ा एकटा जटिल कहबै या दुखदायी अवस्था छै। हरेक जगह सड़क विस्तार के क्रम में जे एकरा विस्तार करल छै, पार्क जीर्ण अवस्था में भऽ चुकल छै। एकटा सांस्कृतिक ई स्थल छै, सांस्कृतिक मात्रे नहि नेपाली भाषा साहित्य के ई एकटा तीर्थ स्थल छै। एकर संरक्षण और विकास में सरकार के ध्यान देनाइ जरूरी छै। भर जन्म घाँस तिर मन दी धन कमायो, नाम केही रहोस् पछि भनेर कुवा खनायो, घाँसी दरिद्र घरको तर बुद्धि कस्तो, म भानुभक्त धनी भइकन किन यस्तो, मेरा इनार न त सत्तल पाटीकै छन्, जे धन चिजहरू छन् घरभित्र नै छन्, त्यस घाँसीले कसरी आज दिएछ अर्ती, धिक्कार हो म कन बस्नु न राखी किरती न।